नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिक्षक अभद्र व्यवहार केने बाद विद्यार्थी सब विरोध में उतरल मुख्य प्रशंसा। जनकपुर धाम स्थित संकट मोचन देव शरण रामप्रति माध्यमिक विद्यालय के एक गोटे शिक्षक ऊपर अभिभावक तथा विद्यार्थी हाथ पात केलक अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका 4 स्थित एहि विद्यालय के कंप्यूटर शिक्षक अखिलेश झा ऊपर अभिभावक तथा विद्यार्थी मारिपीट केलनि। कक्षा 8, 9 आ 10 में अध्ययनरत रहल छात्रा सब संग विगत से अभद्र व्यवहार साथे अश्लील शब्द सब प्रयोग केने कहैत ई सब गोटे मारिपीट केने छनि। विद्यालय करीब एक हफ्ता पहिने ही मॉर्निंग कक्षा संचालन केने आ फेरू डे शिफ्ट में परिवर्तन कऽ विद्यार्थी सबके दुख देने तथा ई क्रियाकलाप प्रधानाध्यापक बलराम शाह लगायत शिक्षक सब अपना अनुकूल होबाक लेल विगत सब बेर बेर करैत आयल विद्यार्थी सबके उपराग सेहो रहल अछि। विद्यार्थी सब ई समस्या बीतल सब भोगैत अयलो पर प्रधानाध्यापक लगायत शिक्षक सब कोनो सुनवाई नहि कऽ कऽ मनमानी अपन तरीका से कऽ रहल आरोप लगौलनि। तहिना कक्षा 8, 9 आ 10 के विद्यार्थी सब शिक्षक अखिलेश ऊपर अभद्र व्यवहार आरोप समेत लगौलनि। ई सब गोटे शिक्षक झा कक्षा में आबि कऽ छात्रा सब संग अश्लील शब्द प्रयोग केने, यौनजन्य क्रियाकलाप कर खोजने, अभद्र व्यवहार प्रदर्शन केने लगायत के आरोप लगाओल गेल अछि। छात्रा मतलब अपने आप बिना मतलब के टॉर्चर कयल गेलै बहुते बिना काम गेलै। कथी पूछऽ लागी तऽ वही सबके लागी मारल मेन सर छथिन अरुण सर छथिन, सब ने कथी होइ छथिन तऽ नहि पता, बट बहुत अथी करै छथिन, टॉर्चर करै छथिन, टारगेट में रहै कथी मॉर्निंग के मतलब ठीक होइए ओहिके लागि एकरा सब मतलब गेट लगा कऽ पिट पाट पे बहुते पिटल के ओहि लागि बजलै तऽ ओहिके लागि फेर धमकी सेहो दे देलै जे तू सब बजबे तऽ तोहर सब पर आओर मारबो हमसब। आ रूम में बिना कैमरा वाला रूम में टॉर्चर रूम में जा कऽ ताहिके बाद पिटल गेलै। टीसी तैयार है, टीसी के धमकी सब दिन देल जाइ छै। सब दिन कहल जाइ छै तोरे गार्जियन सबके बतायल जेतौ आ गार्जियन सबके सामने में सब कोई विद्यार्थी के विलेन करै छै, जबकि विद्यार्थी जे बात बाजऽ लागि करे ने जकरा पर बीतै छै से जाइ छै कोनो कम्प्लेन करऽ लागि तऽ ओ उल्टा ओकरे पर आरोप लगा दै छथिन। आ एकदम फोर फोर बात सब कहै छथिन। क्लास में कंप्यूटर क्लास में हमर सबके छथिन एते कंप्यूटर क्लास में पढ़ावल तऽ लड़का लड़की बारे में बोलत सब कोनी खाली पढ़ाई फेनो लड़का लड़की एना ओना सब बात बोलत, खाली लड़का लड़की खाली लड़का लड़की ओहिके अलावा कथी नहि। क्लास में स्टूडेंट के कहल जाइ छै जे कपड़ा खोल दी, बहुते नीक छै तू, बहुते बहुते साथी सब तोहर तू कपड़ा शर्ट खोल एना कहल जाइ छै लड़की सबके। बियाह के उम्र शादी के उम्र बोली तो सब शादी कऽ ले लवरी समझे तू सब एना सब बोली लवरी ई सब तोहर कथी हम अन्न सर उ सर आबि कऽ कहै छथिन तोहर कथी हम अन्न फेक I D बना कऽ तब तोरा सब फ्रेंड बनि कऽ तब तोरा सब बॉयफ्रेंड के बारे में पता लगत। अब बॉयफ्रेंड सबके सब तऽ नहि लाबऽ के चाही बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड क्लास में, ओ तऽ पढ़ाबऽ लागि आयल छथिन ने तऽ पढ़ेथिन तऽ ई बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड सबके बात नहि आबऽ के चाही ने। एहि विषय में प्रधानाध्यापक ने उपराग करऽ गेल समय अपना सब मारिपीट समेत खेने हिनकर सबके उपराग रहल छल। एक गोटे अभिभावक कहलथि अपना सब एहि विषय के लऽ कऽ रवि दिन उपराग कर विद्यालय में पहुँचल छलहुँ, मुदा प्रधानाध्यापक बलराम शाह अपना सबके समय देबऽ नहि मानलथि। अपना सब अधिक प्रयास केने बाद ओ अपना सबके 12 बजे के समय देने छलनि। अपने सब 5-6 गोटे अभिभावक वएह समय में ओतऽ पहुँचल बाद प्रधानाध्यापक शाह संग बातचीत कऽ रहल छलहुँ। छात्र सब शिक्षक अखिलेश ऊपर पीत देखलनि तऽ अपने सब हिनका सेहो बजा कऽ छलफल करऽ लेल आग्रह केने छलहुँ। एहिके बाद छलफल चलि रहल छल। एहि क्रममे अचानक पीत में भीड़ सब हिनका ऊपर हाथ पात करऽ लागल हिनकर सबके कहब छल। मारिपीट से शिक्षक झा के मुँह में गंभीर चोट लागल अछि तऽ मुँह से रगत समेत निकलल छल। विद्यार्थी सब एहिसँ पहिने ही बृहस्पति आ शुक्र दिन सेहो विद्यालय बाहर प्रदर्शन केने छलनि। एम्हर एहि संबंध में विद्यालय के प्रधानाध्यापक बलराम शाह विद्यार्थी सब किनको उकसाहट में आबि कऽ शिक्षक ऊपर हाथ पात केने जिक्र केने छथि। प्रोजेक्टर से केकरो द्वारा देर के चलते कोनो कोचिंग वाला सब एहि विद्यार्थी सबके विश करने से आइ जखन हम स्कूल 10 बजे तऽ किछु 7टा अभिभावकके हम बजेने छलै विद्यार्थीके मार्फत। लेकिन सबके हम बैसा कऽ बात केलियै तऽ 8टा गार्जियनमे सँ मात्र 2टा गार्जियन आयल छल, बात बाकी सब दोसर आदमी सब छल जकरा हम नहि चिन्है छियै आ नहि ओ अभिभावक छल। फेर एगो अपने आयल छलै। अच्छा, किछु गार्जियन सब 2टा छलथि, ओहिमे किछु बाहरके आदमी सब छलथि, किछु तथाकथित पत्रकार सब छलथि, हुनको सबके नहि चिन्है छलै। क्लासके पंखा डिस्टर्ब छै, तकर बाद के कहलकै सर कम्प्यूटर रूममे बेसी विद्यार्थी आयल छै, कम्प्यूटरमे सीट संख्या बढ़बऽ पड़तै, ई सब बात भेलै। तकर बाद ओहिमे जे आयल छलथि आदमी सब से एकटा विद्यार्थीके अपील देलकै। जब देखलकै जे किछु नहि समस्या छै तब ओ विद्यार्थी कहै छै जे हमरा अखिलेश सर तब फोन करै। ई ठीक छै, जब ई बात अखिलेश सरके दे छी, ओहो सब कहलकै अखिलेश सरके बजाउ। और फिर जे टिकटॉक पर सेहो विद्यालयके बारेमे अनसर निकालबै छनि ओ हाथ पात लऽ देलकै। ओकरा सङ्गे सङ्गे 2-4टा आदमी आओर छलै, ओहो सब हाथ पात गेलै। जे ओ 4टा आदमी वीडियो बनबै छलथि हँ और है उल्टाके माध्यमसँ ओते बच्चा संकट मोचनके डिसिप्लिनके जे सबके जानल जाइ छै, वही बच्चाके मिसयूज कऽ कऽ किछु अभिभावक किछु बाहरके आदमी विद्यालयमे बैस कऽ गार्डसँ चाबी छीन कऽ विद्यालयके हड़ताल करा कऽ कोनो विद्यार्थीके बाहर नहि निकलऽ दै छै, नहि भीतर आबऽ दै छै। आ ओहि ऑफिस की कहै छै कम्पाउंडके भीतरमे नाना तरीकाके बात सब विद्यार्थीके उकसा रहल छै। ओ अपन विद्यालय के विद्यार्थी सब एहन अनुशासनहीन नहीं रहल दावी करैत अन्य किनको उकसाहट में आबि कऽ बाहरी तत्व ई घटना घटेने जिक्र केलथि। जनकपुरधाम उप महानगरपालिका वडा नंबर 24 के वडा अध्यक्ष उपेंद्र सहनी के कार्यवाही के मांग रखैत बसहिया के स्थानीयवासी सब जिला प्रशासन कार्यालय धनुषा घेराव केने छनि। रवि दिन सयौं के संख्या में पहुंचल स्थानीयवासी सब वडा अध्यक्ष उपेंद्र सहनी विरुद्ध विरोध प्रदर्शन करैत जिला प्रशासन कार्यालय घेराव कर मांग केने छनि। बीतल बृहस्पति दिन एलानी जगह में वडा अध्यक्ष सहनी अपन धर्मशाला निर्माण कर कहैत काज शुरू कर खोजने बाद सार्वजनिक जगह में किनको एकटा जाति के कुट्टी नहीं बनाकर सामुदायिक दलान बनाब मांग सहित स्थानीयवासी सब विरोध जनौलनि। एहि क्रम में वडा अध्यक्ष सहनी सहित किछु व्यक्ति विरोध कर गेल समय करीब 1 दर्जन स्थानीयवासी पर निर्घात मारपीट समेत कयल गेल प्रदर्शनकारी सब आरोप लगौने छनि। मारि देलकै, खून कऽ देलकै, वारा धस। सुनील यादव के मारि देलकै, मारि देलकै, नाम सहित कहू इंदर संग सब काम भेल रहे। सब राउत परिवार यादव परिवार को सार्वजनिक जगह पर माने नहीं बन दिलियै, संगी समुदाय के दलान बनक चाही, लेकिन नहीं बन दिलियै तो उपलब्धि सबके पिटल के दूसरा घर है आ जादव सब समझाबे मारे लगलै। आ ओ जे जगह छलै से राउत परिवार के पूर्वज सब लेकिन सब तब अभी हम बनाए तो हम बनाए सार्वजनिक अपनी भाव देने ताहि आधार से तो पहिलका हक मान हमरा सबके कहै छलै तो हम सब रोकऽ गेलियै, लेकिन हमरो सबके पिटलक आ ओ सब समझाबऽ तऽ ओकरो सबके पिटल गेल। हमरा ओहन वादा रखने चाही, ओ चोर चिनार वादा रखने चाही, ओकरा खारिज करू, ओ आदमी वादा जीते। ई सब गोटे मारपीट केने ऊपर मुद्दा दर्ता कर मांग करैत प्रमुख जिला अधिकारी काशीराज दाहाल के ज्ञापन पत्र समेत बुझौलनि त जनकपुरधाम उप महानगरपालिकाक मेयर मनोज कुमार शाह के समेत ज्ञापन पत्र बुझाओल गेल छल। संघीय संसद के संयुक्त बैसार आ संयुक्त समिति कार्य संचालन नियमावली 2080 पारित कयल गेल अछि। रवि दिन बैसल संघीय संसद के बैसल संयुक्त बैसार से बहुमत से नियमावली पारित कयल गेल अछि। नियमावली मस्यौदा समिति के सभापति ध्रुव बहादुर प्रधान संयुक्त बैसार में ई नियमावली पारित कयल जाय कहैत प्रस्ताव केने छलथि। संघीय संसद के संयुक्त बैसार में नियमावली के मस्यौदा प्रतिवेदन ऊपर के संशोधन सहित के दफावार छलफल समेत कयल गेल छल। छलफल के क्रम में सांसद सब छोट आ स्वतंत्र दल सबके निषेध नहि कऽ कऽ नियमावली आनऽ पर जिक्र केलनि। अहिना ई सब गोटे संहिता कार्यान्वयन के प्रभावकारिता देखल जाय तेना कऽ संसद के क्रियाकलाप संचालन कर धारणा रखलनि। सांसद सबके प्रश्न के जवाब दैत मस्यौदा समिति के सभापति प्रधान युवा सांसद सबके सोच के सेहो समावेश कऽ कऽ मस्यौदा बनेने आ एहिसँ पहिने भेल सहमति सबके विशेष कारणवश समावेश कर नहि सकल जिक्र केलथि। र कतिपय कुराहरू संविधानतः त्यो व्यवस्था गर्न नसकिएको कारणले हामीले नियमावलीमा व्यवस्था गर्न नसकेको कुरो पनि अहिले म मान्य ज्यूहरूमा सादर निवेदन गर्न चाहन्छु। जहाँसम्म अहिले धेरैजसो प्रश्न संशोधनको कुराहरू संयुक्त सभाको अध्यक्षता कसले गर्ने भन्ने बारे आइरहेको विषयमा पनि व्यापक रूपमा छलफल भएको थियो, तर संविधानमा भएको व्यवस्था बमोजिम बाहेकको कुरा गर्न नसकिने भएको कारणले त्यसलाई हामीले त्यत्तिकै राख्न पर्ने अवस्था आएको कुरो पनि। दफावार छलफल के क्रम में संशोधन प्रस्ताव केने सांसद सब खीमलाल देवकोटा, जितेन्द्र नारायण देवेल रखने संशोधन प्रस्ताव फिर्ता लेने छलनि त अमरेश कुमार सिंह, प्रभु शाह, सुमन श्रेष्ठ, प्रेम सुवाल, डाक्टर बिमला राय पौड्याल अपन संशोधन फिर्ता नहीं लेने बाद निर्णायक प्रस्तुत कयल गेल छल। प्रहरी बचतकर्ता के करीब 2 करोड़ रकम हिना-मिना केने आरोप में जिला हुला कार्यालय 12 के प्रमुख बलिराम प्रसाद कुर्मी के नियंत्रण में लेने अछि। हुलाक बचत बैंक से 1,95,34,966 रुपया हिना-मिना केने आरोप में 50 वर्षक कुर्मी के प्रहरी नियंत्रण में लेने छैन। पर्सा के बहादुर माई गाउँपालिका 2 घर रहल कुर्मी जिल्ला हुला कार्यालय कलैया के प्रमुख रहल छैन। बचतकर्ता देने उजुरी के आधार में कुर्मी के नियंत्रण में लेल गेल प्रहरी नायब उपरीक्षक एवं प्रवक्ता पुरुषोत्तम पांडे जानकारी देलथि। कुर्मी जिल्ला हुलाक बचत बैंक कलैया में सेवाग्राही जमा केने रकम हिना-मिना केने विषय में सेवाग्राही सब जिला प्रशासन कार्यालय 12 में उजुरी देने छलथि। सिन्धुपाल्चोक गुल्ची केन्द्रबिन्दु भोक भूकम्प गेल अछि। राष्ट्रिय भूकम्प मापन तथा अनुसन्धान केन्द्र लेन्चौर के अनुसार सिन्धुपाल्चोक गुल्ची आसपास केन्द्रबिन्दु भोक आइ दोपहर 1:19 में 3.9 रेक्टर स्केल के भूकम्प गेल अछि। एहिसँ पहिने जेठ 10 गते सेहो बझाङ के दौली चोर आसपास केन्द्रबिन्दु बनाकर 4.5 रेक्टर स्केल के भूकम्प गेल छल। पछिला समय नेपाल के पूर्वी तथा पश्चिमी क्षेत्र में केन्द्रबिन्दु बनाकर भूकंप जाय क्रम बढ़ल अछि त नेपाल के हिमाली तथा पहाड़ी क्षेत्र के भूकंप के जोखिम के क्षेत्र में समेत देखल गेल अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अपन भारत भ्रमण के क्रम में नया हवाई मार्ग खोल विषय में ब्रेक थ्रू होव सकल जिक्र केने छथि। रविदिन कीर्तिपुर में नेपाल राष्ट्रीय प्राध्यापक संगठन के प्रथम राष्ट्रीय अधिवेशन उद्घाटन करते प्रधानमंत्री प्रचण्ड ज्येष्ठ 17 गते से अपने कर लागल भारत भ्रमण में एहि भ्रमण में नया हवाई मार्ग खोल विषय में ब्रेक थ्रू होव सकत जिक्र केलनि। ओ व्यापार पारावाहन संबंधी विषय 2019 से रोकि कऽ रहला से भारत भ्रमण के बाद खुलल संभावना रहल आ एहिसँ नेपाल आ नेपाली के अर्थपूर्ण हैत धारणा रखलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड भारत भ्रमण के क्रम में वर्षों से रोकल पंचेश्वर परियोजना सेहो आगा बढ़ाबऽ संबंध में महत्वपूर्ण सहमति हव संभावना रहल जिक्र केलनि। ओ एहि बेर के भारत भ्रमण नेपाल के राष्ट्रीय हित है तेना कऽ विशिष्ट तरीका से कर तैयारी भ रहल उल्लेख केलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड सरकार के संपूर्ण ध्यान सुशासन कायम करैत संस्थागत व्यक्ति आ भ्रष्टाचार के विरुद्ध रहल कहैत एहि के विरुद्ध लड़ाई शुरू कयल गेल जिक्र केने छथि। संस्थागत भ्रष्टाचार बेइमानी मुख्य कारण भएकोले त्यसका विरुद्ध एउटा लडाइँको सुरुवात गरिएको छ। यसमा पनि तपाईँ प्राध्यापकहरू लगायत सबैको सहयोग अपरिहार्य छ। यतिखेर हामी लामो सङ्घर्षपछि स्थापना भएको सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रलाई संस्थागत र विकास गर्ने चरणबाट अगाडि। बेरोजगारी देश के समस्या के रूप में रहला से अपन शिक्षा नीति के उत्पादनमुखी बनाब आवश्यकता रहल उल्लेख केलनि। देश के आवश्यकता अनुसार के शिक्षा नीति अवलंब कर नहीं सकल हुनकर कहब रहल छल। मानव अधिकार तथा शांति समाज नकली भूटानी शरणार्थी प्रकरण के मुख्य दोषी के कानून बमोजिम कार्यवाही के मांग रखैत सिंह दरबार के दक्षिण गेट अगाडि प्रदर्शन केलक अछि। समाज शरणार्थी प्रकरण के मूल दोषी के कार्यवाही कर 3 तह के सरकार सुशासन, पारदर्शिता आ जवाबदेहिता सुनिश्चित कर लगायत के नारा लगबैत प्रदर्शन कयल गेल अछि। एहि क्रम में प्रदर्शन केने अधिकार कर्मी के प्रहरी नियंत्रण में समेत लेलनि। समाज के संस्थापक सभापति कृष्ण पहाड़ी, नागरिक अगुवा अर्जुन पराजुली, उत्तम पुरासैनी, विमल अर्याल, अधिकार कर्मी सब चंद्रमणि वंगजारा, निमत्रा पोखरे लगायत के नियंत्रण में लेल गेल समाज जानकारी देने अछि। जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सीके राउत आ सत्तारूढ़ भारतीय जनता पार्टी के विदेश विभाग प्रमुख विजय चौथाईवा बीच भेंटवार्ता भेल अछि। केंद्रीय समिति के बैसार संपन्न क अध्यक्ष राउत शनि दिन भारत के राजधानी नया दिल्ली पहुंचल छलनि। अध्यक्ष राउत आ भाजपा विदेश विभाग प्रमुख बीच आपसी संबंध के संबंध में समेत भेंटवार्ता कयल गेल जानकारी देल गेल अछि। एहि भेंट में दू देश बीच के संबंध आ दू पार्टी बीच के संबंध सुधार कर संबंध में समेत छलफल भेल छल। ई भ्रमण समाप्त क राउत सोम दिन काठमाडौँ फर्क कार्यक्रम रहल अछि त शनि दिन जनमत पार्टी के अध्यक्ष राउत चौथावाले संग भेंट केने छलनि। राउत भारत भ्रमण के लेल शनि दिन ओतऽ पहुँचल छलनि। कोसी प्रदेश नामाकरण के विरोध में पहिचानवादी प्रदेश सभा सचिवालय नजदीक के प्रदर्शन शुरू कयल गेल अछि। एहि क्रम में सुरक्षाकर्मी आ प्रदर्शनकारी बीच झड़प समेत भेलै। देवकोटा चौक में भेला भऽ आंदोलनकारी सरकार विरुद्ध नाराबाजी करैत प्रदर्शन शुरू केलनि। ई सब गोटे के सुरक्षाकर्मी आंसू गैस आ पानी के फुहारा समेत प्रहार क रोकने छलनि त झड़प के क्रम में किछु सुरक्षाकर्मी आ आंदोलनकारी घायल समेत भेल छनि। बीतल फागुन 17 गते प्रदेश के नामाकरण के बाद प्रदेश सभा के बैसार स्थगित कयल गेल छल। आइ कोसी प्रदेश के बजट अधिवेशन शुरू भेल अछि। सरकार रेशमलाल चौधरी के सजाय माफी मिनाह के लेल राष्ट्रपति समक्ष सिफारिश कर निर्णय केलक अछि। सिंहदरबार में रवि दिन बैसल मंत्रिपरिषद बैसार से चौधरी के निवेदन आ राष्ट्रपति कार्यालय पूछने किछु विषय सबके संबोधन सहित सजाय माफी मिनाह के लेल राष्ट्रपति समक्ष सिफारिश कर निर्णय कयल गेल सरकार के प्रवक्ता रेखा शर्मा जानकारी देलनि। तहिना प्रधानमंत्री के भारत भ्रमण में ऊर्जा, सीमा लगायत के विषय में छलफल हैत आ सोम दिन के मंत्रिपरिषद बैसार में थप निर्णय कयल जाइत हिनकर कहब रहल छल। अहिना शुक्र दिन बैसल मंत्रिपरिषद बैसार के निर्णय संबंध में जानकारी दैत ओ भारत में होबय लागल बिम्स्टेक व्यापार संबंधी सम्मेलन में भाग लेब उद्योग मंत्री की टोली के स्वीकृति प्रदान कर निर्णय कयल गेल जानकारी देलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम में आई सामान्य गिरावट आयल अछि। तोला के 200 रुपया से घटि कऽ सोन आइ 1,08,100 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। आइ चांदी के दाम एम्हर बढ़ल अछि। तोला के 15 रुपया से बढ़ि कऽ चांदी आइ 1,360 रुपया में किन बेच भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।